छै ककरो था माल जाल द्वार पर काहर काटे छै घरे घरे पड़ल छै नहि जनीजात जाइ छै आ नहि रम खेलना ने जरनेटरा कोइ कतहु नहि जा रहल छै बापा कमाइ पर बापा कमाइ पर टिड़बी रे कन्हे दिन और रह बुढ़वा चलि गेलै गे। यै देखी तऽ ऊपर से खसवा बुढ़वा एलै अंगना में हल्ला करै छै बजै छै ध्यान कोनो आइ छै के गेलै बाबू हँ कथी कहै छै कहै छै गरमा काटै छै की की हल्ला करै छै चलू ने बुझू ने हमरा सबके डर लगै छै बुढ़वा मारते कथी ले मारते तऽ चलू ने खाली सुते सुतल रहियै लए काँचे नींद में उठा देलियै ना हमहूँ आँखि लागि गेलियै हम केना के गरमा काटै छै चलू ने सब टिड़बी झड़ि जेतौ दुनू टा छोड़ा का ए जनी जातो के झड़ि जेतौ बड़ खोइछाक देने रहो गे गे रह गे हैया देखै छी मोबाइल बाप चले ना रहो मोबाइल कहियो रो रो हाँ रुकू ना रुकू ना एक क्षण है बाबू से कनी कनी डर भए गेलै रुकू 2 मिनट 2 मिनट रुक जा तब बात करब ले राखो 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 कथी भेलो गो? कतऽ छौ बाहर दुनिया के फोन तोरे आबै छौ ए दुनिया के फोन तोरे आबै छौ चलि एलियै राखू कतऽ चलि एली कतऽ चलि एली ओ पार्टनर पैसा निकालने छलै भैंस अखन तेली बाहर जे खरसुन काट दे अथी केली खोलली है भैया आर के कहबे ने करी भैया आर के छौ कतऽ महाराजा महारानी भैया या भौजी घर में सुता देख के हल्ला पछाड़ी पछाड़ी भैया ये ले ए। देखै छी कान तान कुरियते ये ए दुनू टा साँझ सुत भोर सुत बेर पाबत तऽ फेर सुत ए एको देर नींद पड़ऽ दै छी नहि दिन केना के नींद पर भी रातो का नींद पर भी दिनो का नींद पर भी गरमा जे पकड़ ले तोहर बाप काटतो तोहर जाइ छी बाप हम ई तीनू प्राणी जे खेगा भोरे कहना रहियै जाय ला लेट भए गेलै हँसुआ और बाहर कए के राखलकै ओकरो खेलकै आर अगर कनी बाप देर के तऽ एक से दू आ गेलै। खेते न छै के काल्हि हमी भौजी दुइयो घर ओहे गेल छलियै कोताही हमे तू चुप रह बौआ, एक दू चल। खेत रहे चल, ओकरा चल, बाप का जो न रे रे तोहाँ तोहाँ कथी लए घुरैत रहै छी अहाँ कथी तू करबै? कथी घुरैत रहै छी अहाँ नहि जेबै जो आगू भए के निकल ने सब दादा हमी भौजी काम करै छियै ई तऽ मोबाइल चलेतै देखियौ भौजी जो न मोन ना जो न मोन मोबाइल जो न चलेतै जो न मुँह कथी कतऽ लागै जेतै कतऽ जेतै कतऽ जेतै ए जेतै कतऽ ई सब हमरा खाली मारैत रहतो हमरा जेतै कतऽ धान काटे लए तोरा नींद पूरा भेलो कुंभकर्ण जका भेलो 6 महीना आइ करू लगिते छै तोरा काल्हि कतऽ गेलै प्रसारण करै लए तोरा गोरा घर में ई जेतै गरमा काटे लए ए चल हाँ बाबू गोविंदा ठीक गप कहली हम जेबै जे अंगना घर के तोही मगरबी से बात ई सब कह जो न रे कोई नहीं जो न जेतै कोई नहीं जेतै ई दुनू टा नहीं जेतै नहि जेबै तोह जो एकरा पटवा ना एकरा ना हाँ हाँ पटवा बाबू ठीक ठीक कहला बाबू अरे रे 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 हाफी अखन नो हाफी भाग के जो धान कटे निकल सब ना हमे हमे जेबै। भौजी नींद तोरे हमे जेबो धान काटे ला तोरो के नहीं जेबी काम करे नहीं जेबै गो एकरा पटा रे तू जो हाँ। तू जो धान कटे जो चल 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 जो न मुँह एकरा के जे मार छै ताकै छी, एकरा के जे मार छै। रे साहब ए जवान भेल जाइ छी गधा नहि भेल जाइ छी एकोटा काम करै ई छी तऽ गधा नहि भेल छै तू जे हाथी नहि भए के करै छी की जो न नहीं जेतै ई सब अरे कोई नहीं जेतै नहीं जेबै तोहर नहीं नहीं जेबै जो। नहीं जेबै तोहर नहीं नहीं जो। नहीं जेबै तब के तोरा घर में रह नहीं जेबै भौजी तू जो। हेतै घर हमे जेबो धान काटे तू जो तू आ ई सब नहीं जेतै हमे जेबो धान काटे तब के जेतै आ घर अंगना के तोही ओगरबी नहीं कोई ओगरतै ए कोरिया तू सब तू कोरिया धान काटे नहीं सब ए जेतै। कोरिया तू गो, जनम बाबू, लेली हाँ। हमारा भी घर में तोरा बुते से नहीं हेतै। एना सुन तू तऽ जते चोर के ओगरबी सास तते तू चोरिए करबी चोरिए करबी ठीक भाई बोल ना हमें ना नहीं हेतौ बोल ना हमें ठेक तोरा ओकर तीनू निकलबी चल निकल तीन बीटा घर छौ एकोटा घर में ताला चाबी छौ तब ओन्ना धान हमें निकाल लिया ओन्ना धान ठेक में से निकाल लिया तीन टा हासुल लेला आ एगो दूगो छै खेत में चल चल कोई चल दिना के बात कहै छी चलो निकला घर वगैरह में तोरा के लागल छै ए, ना घर वगैरह में हम, तेल ए, के शीशी नहि रहलै ए, से कहना घर वगैरह में हम चल निकल बुढ़वा खाली मार कर जो ना बाबू, हम येबो पाछू के ए, चल निकल हम पाछू के जेबो नहीं, तोरा नहि नहीं जेबो दो, से नहीं दो। नहीं चल निकल चल कहि तू नहीं जेबो हम अपनी पाछू के हे जेबो। चो निकल पाछू के जेबै गो सब गेले तऽ आधा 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 कोला काटि लेने हेतै सब ने कनी कला सुतल रहतै तब जेबै ओते रे सुतिए जो देख कॉल नहि करै छै घर हम ओकरा तोरा सके तो तू बैठले बैठल नींद पड़ जा कुम तोरा कहना सर कोई जेते सूट से ना घर ढुक जेते कुछ ए घर में तऽ बाप रे बाप 1 करोड़ के संपत्ति छै कल कुमार लाबे कली 5 बोरिया नून कोई लेके चल जेते बैठल छै हम नूने टा छौ 5 बोरिया और की छौ घर में जो ने काम कर ने तोरा घर चल गेलै बड़ चल खेल केली तोहर सब खेल कए लेली आ हुरदुम खेल बाकी छौ अखनिए से तऽ हुरदुम खेल शुरू भए जेतौ तीनू प्राणी खा के तऽ बाप रे देह के मटिया लेलकै ये हम दुबराले चलले छै दिने दिनो राते राति इएह नहि दे रे हमर बाप रे बाप खाइत खाइत ई सब मोटा गेलैये हम खटैत खटैत सुखा गेलियै अहाँ या हम मात्रा खाइ छियै अंगना में भात हमरे तक काम कर भले ना पकड़ हंसुआ ले मरे छी तुनकी बारा या ना काट के भौजी छोड़ देलियै एतबे एतबे एना एना रहि गेलै। हम कहलियै कहीं राति में बेसी पानि चल आबे और बेकार भए ए फटाक फटाक काटू। देखै छियै मेघ बुनी लगल छै बुझलियै, आ नहि काटबै तऽ एकोटा धान घर नहि जेतै बुझलियै। भौजी सब साथ करू खाली अहाँ हमही टा नहि कने छै भौजी भए जेतै तुरते भए जेतै। जल्दी जल्दी काटू बाबा बुझलियै, टाइम नहि छै। दौड़ की कम भौजी सब ना सब ना धान काटैत काटैत बुझलियै ने, हमरा खाली अहाँ काम कराबै छियै भैया के बुझलियै ने। भैया के खाली बाबा नहि गुदानै छै ककरो, बुढ़बा तऽ गुदानमे नहि करै छै, हमरा बता कभी खा के भैया खाली खाइ छै घरमे। कते काटली रे, एते काटली तखनी सँ? भैया ये ले भैया तखनी से एतने काटली? कहिया धान काटल जेतै, कहिया एमे धान रोपल जेतै? देखै छी केना केना करै छै भौजी, देखै छी कोनो काम करै तऽ मन लगै छ। अहाँ ओकरा कथी लए लगल छियै? हां नहि तऽ अखनी घुना के लगल छ देह अखनी एलै ई। नहि तऽ कतऽ धान नहि काटै छलै भौजी अखनी हम अहाँ काटलकै ने ई किया एते काटलकै? अहाँ आबि कऽ काटलियै? ये कोटा वाला तखनी से नहि काटलै। तो कला तऽ खाली हमरे तमसा बज रहै छै, तो कला एतो तऽ ओहो बिगाड़ देतै, ओहो धान नहि कटतै, तू तऽ काटबी। माइन के लाभ ना छै एकरा। हां माइन के लाभ ना छै। छोड़ि देब हम चलि जाब। खटबै दुनू परानी आई ई खटबै एके परानी, एके परानी। बौआ के जाय सवाल एके परानी खटबै। छोड़ि देबै हम मुस के मुड़ी जकाँ कहि देलियै यऽ। चढ़बा रे लफुआ। काटू अहाँ एकरा। केस बढ़ा लन छी झोटकी, तोहर बाप के राज छियो। के भौजी कल के धान काटै नहि आबै छै भौजी, सब धान काटै संग अहाँ तो कल हमरे मारे मन रे। चोरबा के मुंह केहन लगै छै? धान काटे देबी कि नखरा कर लेछ ना, डरावा कर ले। ये नहि निबै छै भौजी, देखै छी ये नहि निबै छौ, देखै छी निबै छौ। छोड़ दे, नहि काटबै हम जाइ छियै। ये नहि काम करबी, हम जाइ छियै बाबू के लगन जाइ छियै। बाप के कहे तोरा नहि करा देले तऽ पढ़ि कऽ देलन रे। देखी जे मैं गई दुनुटा पछाड़ि गेलै कान फराफरी कर रहल छै बदर खसुआ। धान नहि काटे तऽ या खेला लगा के राखि देन छै बदर खसुआ न तऽ मोचरुआ कहि का। ई अपना के बड़ बुझैत रहै छै बाबू गौ गौ बाबू। की भेलै की भेलै? अरे की भेलै की भेलै की भेलै? कथी की भेलौ की तोरा से कह ने की भेलौ? सुतल छली हर तरीका आँखि ले गेल भरि राति जगले छै, तू बुझै छी ने की भेलै? हमरा अंगना में रहबी तऽ रोकी नहि रह देबी। अंगना में नहि रहबी तऽ दुआरे बहालिया में सुत ना नहि रहबी तऽ से कहना तऽ हम कतऽ नौकरी लगा देब, नौकरी तोकरी करके खेबै। सोहो क्या के खून तोरा भेलौ की? आ हमरा भगा दे अंगना से। कथी भेलौ से बोल न, बजे ने के छी? धान काट देलियै भौजी संग राम केलन भैया गेलै तक इतनी चौक टंगल के खेत में हमरा तोरा डरे गेलै कतऽ? जाके सुतल छलै तऽ गेलै। कथी ले मारती की मन मत अपना गेल रहौ की करै ले से पूछना। धान काटे ले गेल की करै? धान काटे ले गेल, धान काटे ले ई गेलै बाबू आर पर सुतल, हम धान काटे छलियै भौजी, हमे उठले हमरा मारे। खून क्या देबो सार हम भैया भौजी आइले भौजी खून क्या देबो? खाली एकर गलती छै पापा, ओकरा काल मार के बेचारा सुधरल रहे, धान काटैत रहे तऽ नहि काटे छै नहि काम कर छै ओकरा तऽ हमरो कखनी गेलै एको पाइ धान नहि काटना। के भौजी तू ही गेली तऽ उनटा देलही। कते बेर आर पर सुतल रहे भौजी? तू ही गेली, तू ही गेली तऽ उनटा देलही। एकरा फदका वरैत रहै छ। फदका कतबो करे तू तो ककरो फदका करतै कोइ तऽ तू ओकरा केना करियै तऽ हां लुटी देलक है। ई नहि काटतै धान। फुस फुस बजैत रहै छै, फुस फुस। तोरा के दुनू दुइये प्राणी जो ने फदका कर नहि काटबै हमरो के धान। भौजी गप करैत रहे, गप करते धान काटैत रहियै। मुँह लगल उठै छी, मुँह लगल तोरी के नहि तन ओ छौड़ा के गलती छै जे तू ओकरा बाँटै छी। अपना गेलै आर पर सुति रहलै, दू दू घंटा सुतल आर पर, आर पर से उठलै तऽ मारै लए भिड़ गेलै। मारै लए सही बात कहै छै, सही बात कहै छै। तोरा रे चल कर चल मुँह खाइ दै छै, चल चल तू निकल। बौआ के दिए तो बौआ के ने तो तोरा दे, तो चल निकल। बौआ के हम खूब क्या देबै हम। तू बौआ निकल ना, तू निकल ना, बौआ के खाइ ले दै छै। तू निकल ना। नमस्कार, हम राम खेलान। जब तक चैनल के सब्सक्राइब नहीं करबै तब तक यहाँ का नया वीडियो देखे ले नहीं मिलते, ताहि दुआरे हम प्रणाम कए के कहै छी सब्सक्राइब तऽ अनिवार्य में कए दियौ। अगर अहूँ सब चाहे छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर डोलाबी।